मधेशमे अधिकारक लेल भेल विभिन्न आन्दोलन आ विद्रोहक क्रममे कतेको मधेशी सपूतसभ अपन प्राणक आहुति देलक तऽ कतेकके अङ्ग-भङ्ग भऽ जीवन सेहो कठिन भेल अछि। मुदा मधेशक विभिन्न आन्दोलनके उपलब्धि देखल जाय तऽ किछु दल, परिवार आ सीमित व्यक्तिके सत्ता आरोहण बाहेक किछु खास नहि भेल। मधेश आन्दोलनके बल पर चिन्हायल मधेशवादी दलसभ करैत आयल काजसँ शहीद परिवार एकदम दुखी देखल गेल अछि। मधेशवादी दलसभ शहीदक खूनके सत्ता प्राप्ति आ शक्ति आर्जनके सीढ़ी बनौने शहीद परिवारक आरोप अछि। शहीद परिवारक लेल समेत किछु नहि करऽवला मधेशवादी नेतासभ मधेशक लेल किछु करत से विश्वास नहि रहल ओ सब बतबैत अछि। हमरा सबके लागिन तऽ किछु नहि कयलक बौआ। हमरा सबके तऽ कहने रहै केन्द्रसँ सरकार सब जे ई शहीद सबके 50 लाख रुपैओ देबै, सेहो नहि देलक। नहि नियुक्तिवला नौकरी देलक, आइ तक लए नहि देलक। अहियोमे रिपोर्ट रहै कयने मंत्रालयमे से शहीद परिवार सबके देबै अथी। ई 6 महीनासँ कहलकै सब 4 गो कागज तऽ देलियै, पेश केलियै। ई चारू कागज की केलकै से पेंटीमे धऽ कऽ राखल छै। ई हमरा सबके दिअवला नहि हइ। मधेशक अधिकार, समानता, नागरिकता आ शहीदक नाम पर बेर बेर चुनाव जीतऽवला मधेशवादी दल आ नेता के स्वार्थ पूर्ति आ सत्ता मोह बेर बेर प्रष्ट रूपसँ देखल गेल अछि। मधेश आन्दोलन आ शहीद सभक नाम पर बीतल चुनाव में नीक परिणाम आनऽ सफल भेल मधेशवादी दल सब अपन एकोटा एजेंडा आ प्रतिज्ञा ईमानदारी पूर्वक पूरा नहि केने विभिन्न उदाहरण सब छै। शहीद आ शहीद परिवार सभक नाम पर आनल गेल विभिन्न योजना सब में सेहो चरम भ्रष्टाचार आ अपन कार्यकर्ता पोसबाक उद्देश्य देखल गेल अछि। 5 साल जहियासँ ई सब निर्वाचन जीतके गेल, कोनो भी पार्टी, अन्य पार्टीके बात कहै छी, एको बेर घुरि कऽ नहि एलै ओसब देखऽके लागि कि की स्थिति हइ, की केना हइ। ओकर अगुआ जे सब अगुआ जे हइ, ओकर पार्टी, कोनो भी पार्टीके अगुआ करऽवला, ओहो सब अहाँके जे पहल नहि केलकै कि शहीद परिवार कोन अवस्थामे हइ, जी रहल हइ, केना हइ, नहि हइ। कोनो घुरि कऽ ताकऽवला लोक नहि हइ। सब अपना अपना स्वार्थके लागि ई सब जे हइ से। आ एक तऽ एक नम्बर बात हइ कि अहाँके मधेशके जनता सबसँ मूर्ख हइ। हम उएह बुझि, हमरा अपना अपन विचार बुझाइए कि सबसँ मूर्ख जनता की हइ कि जे बार बार अहाँके ठकि रहल हइ आ फेर वही सर वही लोकके आइ ई सरकार ठकै छै, काल्हि ओ सरकारमे जा कऽ ठका रहल। ओ कहै छै हम ई करब, लेकिन करऽके लागि कोइ तैयार नहि। अगहन 4 गते होबऽ जा रहल संसदीय निर्वाचन में फेरसँ इएह एजेंडा सबके मधेशी दलक नेता सब भजाबऽ शुरू केने अछि। केओ मधेशक शहीद सभक नाम पर भजा रहल छै तऽ केओ नागरिकता के लोभ देखा रहल छै। अपने के पुतोहु के, अपने के संतान के, अपने के बेटा के नागरिकता के जे समस्या छै ओकर समाधानक खातिर 5 दलीय गठबंधन के साइकिल और गाछी में वोट देबै। तहिना संविधान अपूर्ण रहल कहैत केओ संविधान पुनर्लेखन के बात करैत चुनावी मैदान में उतरल अछि। आब निर्णय मधेश के जनता के स्वयं करऽ के छै जे फेरसँ ठकायब या नीक उम्मीदवार के चयन करब।